स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ अखन हम पहुँच गेल छियै दिल्ली। दिल्ली तऽ हम पहुँच गेल छलियै, कए तारीख पहुँचल छलियै? 30 तारीख। 30के रातिमे। तऽ नया साल एतै हमर भेल छलै हँ। तऽ आओर अखन छियै किचनमे, तऽ देख रहल छियै रंजनाके। तऽ अखन बनि रहल छै खेनाइ, आओर खेनाइमे की सब बनि रहल छै से अहाँ सबके देखबै छी। एतऽ माछ तरायल देख रहल छियै कि माछ तरायल छै, आओर अखन पड़ि रहल छै लहसुन आओर अदरक, मिर्ची के पेस्ट, सबटा पेस्ट सब छै। तऽ कथी सबके पेस्ट छै ये? लहसुन, अदरक, मिर्ची के पेस्ट आओर तेल आओर डललियै ये, मतलब तरलाहा के बाद एहिमे तेजपत्ता, जीरा, ललका मिर्ची जे होइ छै, जैसे अपना सब दालि छौंकै छियै से ओकर सबटाके जे छै से अहाँके बनल छै पेस्ट। आओर अखन रंजना एहिमे दऽ देलकै। माछ पहिलैएसँ तरायल छै, आओर तरल माछ हमसब सेहो खेलियै हँ। ई तीमनके लेल छै, आओर तरल माछ हमहूँ खेलियै, रंजनो, आओर अखन माँ आओर पप्पा सेहो हम एतऽ आयल छथिन। तऽ पप्पा खाइते नहि छथिन, तऽ पप्पा अपन खा पी कऽ रोटी सब्जी सब अपन पड़ि रहल छथि। हुनका गन्ध लगै छनि, तऽ पप्पा नहि खाइ छथिन। अहाँके नॉनवेज सब नहि खाइ छथिन, माछ माउस सब किछु नहि। आओर इम्हर देख रहल छी, इम्हर की छियै ई? चाउर। चाउर अहाँके भीजै लए देने छै रंजना, आओर जाहिसँ बनैमे कनि आसानी होइ छै, नहि यऽ? खिला खिला चावल होइ छै सर। हँ, जल्दी बनि जाइ छै। कनि पहिलैये भीजै लए पानिमे अपन दऽ देलथि। तऽ चलू, अखन बनि रहल छै, देख रहल छियै। प्याजो के पेस्ट डालि देलियै। हँ, आओर अच्छे से एकरा मसाला के नीक से भुजबै। हमरा सब 31 वाला ब्लॉग बनेने छलियै हँ, 1 तारीख के सेहो कनि बनेने छलियै हँ, लेकिन ओ पोस्टो नहि केलियै। 31 वाला तऽ प्रॉपर वीडियो छै हमरा सब पास, तऽ ओ पोस्ट नहि केलियै। आओर संगे 1 तारीख वाला मे किछु लगैया आधे वीडियो बनल छलै, नहि ये? नहि नहि। पूरा बनेने छलियै? पूरा। अच्छा। अरे नहि, आधे बनल। आधे बनल छलै, तऽ ताहि दुआरे पोस्ट नहि करू। तऽ बुझियौ, नया सालमे ऋषु बहुत बदमाशी। आइ काल्हिमे ऋषुके बाबा सब आयल छथिन, बाबा दादी, तऽ एकदम खूब परेशान करैया हमरा सबके। आओर तऽ चलू, माछ बनि जेतै तहन अहाँ सबके देखायब। आओर पानि गरमा गरम अखन करबै, कनि पानि पीबै। ऋषु, बदमाशी नहि, बहुत बदमाशी करै छै की? हैं, चलू, खेनाइ बनि जेतै तहन अहाँ सबके देखायब। तऽ माछ बनि कऽ भऽ गेल छै तैयार कि जेनाकि अहाँ सब देख रहल छियै, माछ आओर तैयार छै। आओर संगे इम्हर कुकरमे बनल छै भात, आओर सीटी आब निकलतै। आ रंजना एम्हर अहाँके जे गैस चूल्हा छै ओकरा साफ भऽ रहल छै। खराब भऽ गेल छै, कियाकि काल्हि भोरमे जे खेनाइ बनतै तऽ ओहिसँ पहिले एकरा पूरा ढङ्गसँ साफ साफ करल जाइ छै। तऽ कियाकि मछावला चूल्हापर खेनाइ नहि बनतै, ताहि दुआरे। आओर ऋषु सेहो इन्तजार कऽ रहल यऽ हमर खेनाइके। कहै छै, चलो पापा, खाना खाने चलते हैं। है ना ऋषु? खाओगी? इधर देखो, आज क्या पढ़ रही थी ऋषु? क्या सब पढ़ रही थी? ए बी सी डी और कुछ पढ़ रही थी? हैं, क्यों नहीं पढ़ रही थी? तऽ चलू, आब हमरा सबके खेनाइ लगतै, खेनाइ खेबै। काफी लेट भऽ गेलै, कियाकि ने सब्जी मंडी चलि गेल छलियै। 9 बजे तऽ हम स्टार्टे केलियै, मगर अहाँ आनि तऽ देने रहौं 6:30, मने 6:30 कहै छियै। 5:30 बजे। 5:30 नहि, 6 बजे। तऽ जे किछो, सवेरे अनने छलियै, लेकिन बनैत बनैत खाना कनि भऽ गेलै, कनि बेसी टाइम भऽ गेलै। तऽ चलू, आब हमरा सब खेनाइ खेबै। तऽ ई ब्लॉग अहाँ सबके अगर नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, वीडियोके ज्यादा ज्यादा लाइक आओर शेयर करू। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलब अगिला ब्लॉगमे।